कहलू की हमर कन की बड़ होशियार छै। अच्छा। बुझलियै? हाँ। कुछो पूछबै ना तऽ फटाफट जवाब दए दे। बैगन। अच्छा बौआ, अहाँके की नाम भेल? फटाफट। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा ये। आबू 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 समझे जी, आबू बैठू। हाल चाल ठीक छै ना? अच्छा ठीक है, ठीक है। तऽ कहली आबे में कोनो दिक्कत तऽ नहि भेलै? नहि, आबे में तऽ नहि कोनो दिक्कत, लेकिन कोन टा के दिक्कत भए गेल? अच्छा, कोन वाहन चोर अहाँके दिक्कत देलकै यौ? कहलू की, आ पान खाय लए गेलियै ना, आ दोकान वाला गुस्सा आ गेलै। हाँ, कथी लए गुस्सा गेलै यौ? आ तऽ देखियौ ना, हम पान खाय लए गेलियै ना, लोहे दोकान में चलि गेलियै। अच्छा, नीक बात। मजाक केलियै, मजाक, नहि हाँ, कोनो मजाक बात। होइत रहै। कहलू की, यहाँ भेलै हमर कन कृपा। अच्छा अच्छा अच्छा, गोर लागल बिसरि गेलै बारे। गोर लाग, गोर लाग। बैगन। बाबा बाबा बाबा, आ वो ओना के नहि गोर लागै छै रे, ओना के नहि गोर लागै छै। अच्छा अच्छा, जाइत कला गोर लागि गेल, नहि कोनो बात छै। कहलू की, हमर कन कृपा बड़ होशियार छै। अच्छा। बुझलियै? हाँ। कुछो पूछबै ना तऽ फटाफट जवाब दए दे। अच्छा बौआ, अहाँके की नाम भेल? फटाफट। अच्छा अच्छा, नहि कोनो बात छै। एकरा कोनो छलियै कि ठंडा पानि से नहेलो, आ ई सब दिना गरम पानि से नहा लै छलै, ताहि दुआरे एकर कपार गरमाए गेल छै, ताहि दुआरे एकर कपार गरमाए गेल छै। अच्छा, नहि कोनो बात छै, ठीके छै। अच्छा अच्छा अच्छा, नहि कोनो बात। अच्छा अच्छा अच्छा, नहि कोनो बात छै। अच्छा अच्छा अच्छा, नहि कोनो बात।